नमस्ते काका। प्रणाम। चलियो काका, ई कते नंबर वार्ड पर है? ए बउआ, ई घर सब न देखै छ, चदरा वाला, अल्बेस्टर वाला, ई सब वार्डे है बउआ। आ ई ओना कहबो हो मिला दियो तऽ 3 नंबर वार्ड है। आ वार्ड के कथी करबो? काका, हम जनगणना के आदमी छी आ वार्ड में केना की से सब लिखै छी। ए हाँ हाँ हाँ, जनगणना दिया कहै छियै। नेपाल में कते जनसंख्या है आदमी सबसे लिख पर। हाँ रे, हमरा सबके तो ओहनो मजबानी याद है। 356 आदमी वही टोल में है आ 518-20 आदमी वही टोला में। आ वहू टोल में होती 17-18 आदमी मात्र होती वही बस्ती में। पूरा गांव के मिला के जे कहबी जमा जमी तो 2700-2800 तो अहाँके जनसंख्या। ओना तऽ ई सब पता लगा के हम अपन लिख देबै काका, मुदा ई गांव के नाम कथी है? ए ई गांव के नाम कहै छै बौआ रे, पहिले एहिके बड़का इतिहास है। पहिले एकरा कहै लोक सब झोंखरे टोल। हमरा सबके पालामे तऽ झोंखरे टोल रहै तऽ धिया पुता सब ओहि झोंखरामे हेरा जाय। आइ माय सब जाय ने तऽ हेरा जाय। कते दिन तऽ बौआ हमर घरवाली सब हेरा गेल झोंखरामे। एक दिन जे खोजलियै तऽ बाँसमे कातमे रही ओझरा के बैठल हमर घरवाली। केना केना कऽ के खोजि के खोजली तऽ पूरे गाँववाला सब मिल के आ सब झोखरा काटि देली, साफ सुथरा एकदम नीक से कऽ देली बौआ। आ ताहिके बाद जे हम अगरबत्ती बारे लगली, अगरबत्ती जे हम बारे लगली तऽ गाँववाला सब हमरा देख लेलकै आ कहली तऽ सब गाँववाला सब ओहि अगरबत्ती बारे लगलै। जे अगरबत्ती बारिते बारिते ओकर नाम भऽ गेलै अगरबत्ती टोल। हे भगवान, से नहीं किछु काका, एहि टोल के ओरिजिनल नाम कथी से पहले कह ना। अगरबत्ती के झोंकरे टोल। देखियौ बौआ, पहिले जे झोंखरे टोल बुढ़वा सब कहै जे अभी तक बुढ़वा सब झोंखरे ही टोल कहै छै। पहिले तो ई रहै टोल नंबर 5, झोंखरे टोल 5 नंबर वार्ड है ना। आब जे छौड़ा छौड़ी सब जे नया में अली कनकनिया बोर सब तऽ से एकरा कहै छै जे अगरबत्ती टोल। कैला कहै छै तऽ हमसब जे अगरबत्ती जे बारली ना तै वही छौड़ा सबके बुझली जे ई अगरबत्ती टोल है। तऽ पहिले बुढ़वा सब कहै छै झोंखरे टोल, अभी के युवा सब कहै छै अगरबत्ती टोल। आरो कथू पूछब तऽ पूछू, पूछू ने, पूछू ने, कहू ने कथी कथी। कोनो बात नहीं काका, जेना होते ना हम अपने से सब बुझ बाज के एहिमे जे होते से हम लिख देबै। ना से बात रे, रे, अपने के बौआ जे मन है से मिला जुला के तऽ लिखबे करबै, ओ बात तऽ हम बुझि गेली। लेकिन कोनो चीज अगर एहि टोल के बारे में जानकारी चाही तऽ हमरा से पूछि सकै छी। आँय, हमरा सब चीज जानकारी है। आ कहली बौआ जे एहि टोल के नाम अगरबत्ती टोल धऽ देबै, कहियौ ने अहाँ। आ अगरबत्ती टोल धऽ देबै, कहियौ ने अहाँ। आ नीक जकाँ गनि गुथि के बढ़िआँ से डाटा कलेक्शन कऽ के लिख उख लेब। आ आब हेतै बौआ, हम जाइ छी की। नमस्कार। हे बौआ, ए सुने ना, केओ कहतो जे झोकरे टोल राखेला तो झोकरे टोल एहि टोला के नाम न रखिया हो। हाँ होते काका। जर जवान के मांग है जय के अगरबत्ती टोल होवा के चाही। अब जे जर जवान के मांग रहती से तो लिखे पड़ता बउआ। हाँ। ताहि दुआरे एहि टोल के नाम अगरबत्तीये टोल लिख दिया बउआ। हाँ हाँ, अगरबत्ती टोल लिखबै। हाँ हाँ, आ हेती जा। हाँ, अगरबत्तीये टोल। हाँ होते काका होते। हाँ हाँ। ये सुतनाहार, भरि जिंदगी अहाँ सुतले रहब। कथी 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 हैं? एगो बात जे हम 50 चोटी कहै छी से नहि अखन सुनाइ दैह कि हम कथी कहै छी। की की भेलै, कथी भेलै हैं? ये हम पूछै छी, ई बुढ़वा की करऽ चाहै है? हैं? हैं? हाँ हाँ, की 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 करऽ चाहे हैं? हाँ, की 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 कर की करऽ चाहे बुढ़वा हैं? की करऽ चाहे हैं? ये हम अहाँ से पूछै छी, बुढ़वा की करऽ चाहै है? हैं? राति ने भात करवा लेलकै आ भात नहि खेलकै, ई बसिया भात के खतै, हम से पूछै छी। बसिया भात? हाँ, बसिया भात हैं? बसिया भात के खेतै, के खेतै बसिया भात? हम बसिया भात की करबै हैं? बसिया भात? उहे बसिया भात बुढ़वा के जे हम खियबै तऽ केहन मन होतै से कहू तऽ हमरा। तेहन मन हेतै, तेहन मन हेतै बसिया भात खियबै तऽ। हम बसिया भात बुढ़वा के, हाँ, खियबै तऽ बसियान बसियान लगतै कि मने बसियान बसियान भऽ जेतै बुढ़वा के। हाँ मन बस बस बेसी हम बात के नहीं घुमा बुझलिए। हैं बुढ़वा के खाए के तो कहियो निमन से खते आ नहीं तो ओने खते बना के जे मन से करते, हम नहीं जानी कुछ। ये ये ओने का खेते ओने हैं घरे का अता खेते बन ओने खा लेगा तो ओने ओने खाएगा। बन ने खाओ का जंगल ने खाओ को ओइसे हमरा मतलब नहीं है। ओहन जे चाल रहतै ठिकरी जा छिछियाल घुरतै तो ओहन क्यों नहीं खियती ओकरा बुझलिए। देखिए देखिए है हाँ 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 बाबू के खिकिरा नरिया नहीं बोली खिकिरा नरिया से हाँ हाँ अपने अपने लड़ जी हाँ तो आप कही के मानो इच्छा जगह हो तो दोसर चीज कह दे, हाथी कह दे, घोड़ा के दे, गधा के दे, तो खिकिरा नरिया नहीं गई तो खिकिर खिकिर खाना हम बा खिकिर तो हवे अगर खिकिर जाए की आ चालो खिकिर जाए तो खिकिर नहीं को तो कथी कहो फिर देखिए फिर बात हाँ हाँ बाकी तू खिकिर नहीं कह सकता खिकिर का भी जेने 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 से बात दो हाँ हम कह खिकिर खिकिर नहीं कह सकता तो हम उहे नाम लेब लेब तो लेब बुझलिए। देखिए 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 मुंह मुंह के अंदर हाथ कर सब समझ ले मंगटी बात मंगटी क्लियर क्लियर बात कर जो बंद कर मुंह में से खिकिर के उड़ा दे मंगटी बात दो क्लियर बात हाँ बाप खाने खिकिर खिकिर हाँ तो पितलार तो हमार मंगटी बात एक बेर नहीं कहब 50 बेर कहब 100 बेर कहब खिकिर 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 अहाँ के बाउ खिकिर आय रो बा हमरा खिकिर केला कहवे ए चल बाबू कति बिगाड़ नै छियो से कहता हां बा खाइ छी आ खिकिर से सुतल रहे ए जान देखो ना के बाबू ए चल देखो देखो बड़ी खान से खिकिर चले ओ बा खिकिर कथि गेल के थे थे बात तो छोड़ एक एक बात कह कह दे बाबू तू ले तो भन्दा क्लास जा आ थोल थोल क्लास जा तू हैं कल खा जा तू कहता हैं ए एकटा बात कहता हम रात में भंडारा खाए ला गेल रहिए से बात तोरा सबके बुझे के चाही ना भनसा कह देली त की भ गेल मालूम मालूम करा दे बाबू मालूम करा दे तो अपने मने कह दो मालूम है कि मुंह खोल के जानकारी ऊपर तो मालूम हो जाए खान ओ आब हम कतौ जाब तो तोरा सबके पूछ के नै ये ए से बाप पूछ के नहीं जेथिन जे रतका भात सब ना जियान हुई है से के खेतै। ओ तू कह की चाहै छ से हम तोरा सबके जुत में बहिया तू जे जे कहब से करबै तोरा पूछ के जइया आ तो पूछ के रहिए हमरा मन करे हम जायब मन करे तो रहब हम नहीं पूछब जियान होय तो हुआ ए आ आ आ कनी भैया भैया जब कनी जुत में की भत है भैया ना एक एक जुत में भैया की भग की हम जुत में बाहु तू बा न तू जत्ते बावे के मन तू बा हम नहीं चो जुत आने बाए बा हमरा का ना जुत में बा। ये बात है ना तो बुढ़वा के कह दियो अलगे क के खाइत हमरा दुख दिए वाला बात नहीं करो कहियो। केकला के दुखे ने ते ते भगवान ऊपर बा दने हां हां बाबू के कहै छी बाबू के बाबा के दुख बा दे आ तोला तोला कहै छी तोला तोला त और भइल दे दुख बा दे हैं आ ये केकला केकला दुखे ने थाती में ते हम बुझै छी हमरा तो बुझा जेना धरती पर तो तो दुनू आके पंतैये कल्ला हम दनमल रही एकदम पंतैये कल्ला खाली दनमल रही त तोरी के एकले दुख है ओकरा दुख है आ तेथला आदमी के तो दुखे ने बल दे हल दुखे ने कुल ए तोरा के कहयो पंचायती करेले तो अपन पंचायती तो अपने कर दुनू प्राणी में रह हमर पंचायती तोरा नहीं करे पड़तो आ हमरा खाए ला झखू नहीं पड़तो हम अपन भंडारा अपने करब खाब बुझलिए कि ना तोरा सबके नहीं कर जाथिन जाय दियो जाय दियो कतौ त बास होतै ने फेर आइत घुरि के अइहऽ ने। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते नमस्ते। हाँ सर कथी कथी पहले जनगणना से आयल छी हम नाम हम लिखै छी किस्ता से नहीं नहीं जनगणना से ए ना वो हाँ बस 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 और तो बैठिए। हाँ बगले वाली जो जनगणना से ले ना बगले वाली कैला हल्ला कैलिए चलिए फिर ढोआ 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 तो बटू दिया हैं फिर ढोआ दे लिया कई बार ढोआ अइले अपने घर छूट गेले लिखाबी के त निमन से लिखा लो जे एहि बार नहीं छूटे। हाँ तो जना जना एने एने कोकाल है एक बार ढो दे ये से बात नहीं है ढोआ कोरी वाला हे हमरा सबके सरकार पठेने गाँव में जाके डाटा लिख के लऽ के आवे लागी। ए ए डरा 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 लिखबै। हाँ, पूछू पूछू पूछू, की पूछू पूछू कब? हाँ हाँ, एक एकटा कहि देबै ने, एकटा कहि देबै। कब कब पूछू? अच्छा, अहाँ घर में कई आदमी से कहू? ए से से ने तो हमरा घरमे ने एकटा एकटा हम, एकटा हम, एकटा बकले वाली, एकटा बाउ, तीन आदमी आ दाइ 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 पूछू एउटा तऽ तीन तीन सौ लिख दो। तीन आदमी कैला या कथी के तीन आदमी? ए हम, तू, बाउ, तीन आदमी, बाउ तीन आदमी, तऽ तीन आदमी कथी के? बाउ कतऽ से या? बाउ नहीं है, कोनो जरूरी नहीं बाउ के लिखबो के। एगो अहाँ एगो हम लिखाओ, दुइयो गोरा के। अच्छा, तीन आदमी ना दुई आदमी, ठीक। अच्छा, एगो बात कहू तऽ अहाँ घर कई गो चूड़ी जरैया? बाउ चली ने तऽ एके एके थाम, एके थाम लिखो, लिखो एके थाम। कथी के एक जगह? जहिया जरली तहिया आय, अब लिखाओ दू जगह, हम कुछ नहीं जानी छी। अच्छा ठीक है, कहलिए संपत्ति कते हब? हाँ तऽ तनी, हाँ तनी हमरा बुझ संपत्ति के बारे में बुझै छी तऽ हमरा कनी मन हमरा कनी अथी कर दिय, मन अथी कर छी तऽ हम अहाँके ढाल कथा पाँच कथा, पाँच कथा में अहाँके तीन कथा ढाले में दिल पर, तऽ अहाँके बाकी रहि गेल दू कथा, दू कथा एक कथा फुलवाली, तीन कथा, तीन कथा आ एक कथा घलाली। बुझल हमरा नाम बदे बात करबै तऽ दमादमी अहाँ बुझू ने कि हमरा चारि कथा लिखू, चारि कथा। हाँ तऽ कहू तऽ ऋण कर्जा केना है? देखियौ अगर ऋण के बात करबै ने तऽ हमरा देह पर अहाँके ऋण नहि अलकै, जहाँ ऋण तलत देह धालि देली, ऋण अहाँके देल जाय आ ओना दे तबै तऽ थापे काम नहि केली तऽ ऋण रहल आ धाम धाम काम केली तब ऋण ठहरि गेल। तऽ बुझियौ एहने एहने सिस्टम है, ओना कुछ नहि। आइए हमरा बाबू से जे लेने रही 50,000 रुपया से ऋण नहीं तो कथी हुआ? ये उ तऽ ऋण भेलै हैं, ओ भेलै ऐता पैता, ऐता पैता माने भैया मन तऽ देबै आ मन कहूँ नहि भेलै तऽ नहियो देबै, तेहन तेहन भऽ गेलै। ऋण कथी भेलै? अच्छा ओ बात हटाओ, गाय माल कई गो हब? माल के बाते नहि करू, कारण कि हम मान पाँचटा माल दाल होते अभी तोरी किने रहै ने, पाँचटा माल दाल ओते बुझियौ ओते माल दाल धोआ के हमर कनिया दूधे पी गेलै। मोर कभी माल दाल राखू कहते नहीं राखू, कारण कि घाट नहीं करते, गोबर नहीं उठते, देह में लागते, मतलब देह फूल थन के हमर कनिया थते पर उलट रहल, काम नहीं करते तेहन कनिया माल दाल हमरा बुझियौ नहीं बला। फिर फिर पलचिया के पलचिया के फिर कभी दही। अच्छा ठीक है, कहलिए अहाँ के पड़ोसिया के नहीं देखली घरे, ओकरा दिया है लिखा देबे? ये पड़ोसिया नहीं हो, हम बाप है, लिखा दिलू ना। कथी एक के पुलिस, बाप? एक पुलिस। कथी के बाप? ओइ दुश्मन के हम नाम सुनऽ नहीं चाहै छी, बुझलियै? नहीं लिखाओ बाप ये, कहाँ दूना। लिखू ना, लिखू एक पुलिस लिखे दियो ना कहे। कहली ना नहीं लिखाओ, नहीं हम जेल से कह देब। लिखू की केना? दू हटाओ, आब अते विवाद भेल, छोड़ दियो हटाओ। देखियो बाबू तेल लेते ने तो बाबू से लिखा ले। अब जो झगड़ा हम अपना घर में कथी के झगड़ा करू, बुझलियै ने? ठीक। धन्यवाद है, धन्यवाद, बुझलियै? धन्यवाद, लिए नमस्कार, धन्यवाद। लास्टे विवाद बा एकरो हम कथी के दुनिया में जिंदगी में कोई थमले वाला आदमी नहीं। हमरा घरे पूछै छौ, हमरा घरे हम एके पुरुष छियै, एके पुरुष छियै हम। अच्छा एक पुरुष, धिया पुता कई गो हब? ए धिया पुता है, आओ बुझाओ धिया पुता है मरले से रहे, वो रहना है बिना रहना बुझा मरे गेले से लिख दा मरे। ई कौआ शराब ने को बेंग मर लिया लिखाबथिन ना, जे जे मन लगे जे जे केकरो सर लाबड़ा से कोई मर जाए कहूँ। जा बौआ घूमते घूमते हमरे घर चलि एला हा। अब कामे गोवा तो कथी कोई काका? पूछा पूछा आ कथी? कहलियो घर में कोई आदमी छो? क्या कर हमरा घर में? हाँ? हो हमरा घर में हम छियो, हमर बाऊ हो, दूगो धिया पुता हो आ दूगो कनिया आ ओकरो दूगो धिया पुता बस। अच्छा ठीक है काका, कहलियो संपत्ति कते छो? संपत्ति दिया नहीं पूछा बौआ, अरे संपत्ति लाल पुर्जा जखन देखै छी तखन बुझाइ जे सबसे बड़का धनिक हम ही छी, आ जब जमीन पर जाइ छी आ जमीन देखै छी तऽ हमरा बुझाइए हमरा सन गरीब कोई न होती बौआ। से केना काका? अहू के पुरने इतिहास बौआ। हमरा लाल पुर्जा में 2 बीघा जमीन है बउआ, आ जब पटरी बैठल को तो बुझा हमरा करेजे पर बैठा देले हो। हाँ हाँ काका बुझ गेली। जे ट्रेन के जे पुकपुकी चली छो हॉर्न मारी हो तो हमर करेजा धकधका जाय हो बउआ। उ सुन के मन करिया जे ट्रेन के पटरी उखाड़ के हम फेंक देती बउआ। तोर सब बात हमरा बुझले बुझाई हेब, हम अपने से लिख देबे मिला के एहिमे। ना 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 बउआ रे रे कहिया बुझल जाओ ना रे, जना गोर पर गोर धके आदमी के जब फाड़ दै छी तना हमर जमीन के फाड़ देलक बउआ ट्रेन के पटरी बैठा के। न ओहि कता जमीन है बउआ न ओहि कता जमीन है, बीचे में पटरी बैठा देले है बउआ। आब हमर कुत्ता के दशा भ गेल बउआ, केहनो क के हमर 2 बीघा जमीन कतौ देबा ता, बल्कि सुना ना ट्रेन वाला पटरी वाला जब 2 बीघा जमीन तू ही सब राखला, लेकिन हमरा हे हे बउआ हे गोर लग छै बउआ 2 बीघा काका जमीन हम अपन लिख लेबै, हम मिला के लिख बउआ, लेबै। लेकिन अच्छा, ठीक है, हे, ठीक सुना है, ना ठीक 2 है। बीघा जमीन कतौ मिलवा दिया बउआ, देखी मिलवा दिया हो बउआ हो। मैडम मैडम नहीं तखन माने हम अपना घरे नहीं के गाओ, सांस लगे बोलो ना, सांस लगे। हाँ तो नहीं हम अपना घरे नहीं तो तो एक पुरुष लिखोलिए ना, हम अपना घरे एक पुरुष लिखोलिए। हाँ बाबू के छुट्टी के लिए, हाँ बाबू के छुट्टी के लिए तो हाँ बाबू के लिख दिया। तो बाबू हम अपना घर में दो पुरुष लिख दो पुरुष। हम नहीं नगरते नहीं बाबू, हम नगरते नहीं बाबू। हाँ हम बाबू के जे हम अपना सदस्य में जे नहीं लिखे ना तो नहीं तो हम बाबू नहीं तो हम नगरते नहीं बाबू। हाँ कन्या अच्छा, लिख गया। हाँ कन्या तखन तो हर बार कर लगले हम केना कहिए झगड़े भाई 2 पुरुष का 2 पुरुष। हाँ नगरते नहीं बा पंचायत कराल छै कि जनगणना कराल छै, पते नहीं चले। 2 पुरुष 2 पुरुष कर दी तो नगरता हम ले मैडम धन्यवाद है। हां हां लिख देली। हां जाओ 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 लिख देली। समय गेल छै गांव में। 2 पुरुष 2 पुरुष कर बा नगर नगर तो बा के कर लिख है मैडम है। हां जाओ हम लिख देली। डॉक्टर के दिमाग खराब करन छी, गांव गांव सब पागल भ गेल है।